प्रणाम मिथिला। हमरा घरमे ने केराके तरकारी हिनका बहुत पसन्द छै। इनफैक्ट अगर भुजियो बना कऽ दऽ दियौ ने तऽ खुश भऽ जाइ छथिन। आओर आइके केरा बहुत नीक छलैए, तऽ हमरा लागल कि किया नहि एकर तरकारी बनायल जाय। तऽ बस केराके छील कऽ काटि लेलहुँ आओर काटि कऽ एकरा पानि गरऽ लए धऽ देलियै। अहाँ सबके पास अगर सुखायल कपड़ा हुए तऽ ओहूपर दऽ कऽ एकर पानि सुखा सकै छी। तकर बाद एकटा थारीमे धऽ देबै, ओहिमे लहसुन आओर अदरकके हल्का सा पेस्ट, तकर बादमे हल्दी गुड़ा, ओहिके संगमे कनि मिर्ची पाउडर आओर ताहिके संगमे एहिमे दऽ देबै कनि बेसन आओर हल्का सा सरसों तेल धऽ कऽ एकरा मिलेनाइ स्टार्ट कऽ देब। ई जे मिलेनाइके प्रोसेस छै ने, ई सबसँ बेसी नीक चीज छै। केला जतेक नीक मैरिनेट कयल होइ छै ने, ओतेक नीक एकर तरकारी बनै छै। आओर एकरा आरामसँ रेस्ट करऽ लए जे छै आधा घंटा झाँपि कऽ राखऽके रहै छै। आब ई जहन हल्का हल्का मिल जेतै, तहन एहिमे 1 चम्मच, छोटकी चम्मचके बराबर 1 सँ 2 चम्मच एहिमे पानि दऽ देबै, जाहिसँ कि आओर नीकसँ पूरा केलाके अन्दर जे मसाला सब छै से खूब नीकसँ लागि जेतै दुनू तरफ। ओकर बाद एकरा झाँपि कऽ लगभग आधा घंटाके आसपास छोड़ि देबै आओर अपन काज जे भी रहत ओ निपटा कऽ आयब। लोहियामे तेल धऽ देबै। हमर आइ जे सरसो तेल खतम छलै, तऽ हम एतऽ जे छै से रिफाइन ऑइलमे बना रहल छी। ओकर बाद हम की केलियै, रिफाइन ऑइलमे ने एकरा मतलब फ्राइ केलियै। केलाके खूब झूर कऽ कऽ कुरकुर तरि सकै छी। एकरा ने अहाँ तरलो खेबै अगर भात दालि पर, ओहो खूब स्वादिष्ट लगै छै। लेकिन तरकारी बनाबऽके रहै तऽ ओहिमे तरि लेलहुँ। तकर बाद रिफाइन तेलके हटा कऽ हम 2 चम्मच, 2 सँ 3 चम्मच सरसो तेल देलियै। सरसो तेलमे बस एहिमे सभटा मसाला सिर्फ माछवला इस्तेमाल करऽके छै, ठीक छै? तऽ जीरके फोरन दऽ कऽ, जीर, हींग आओर ओकर बादमे हम एहिमे प्याज, लहसुन, अदरक आओर हरियर मिरचाइके पेस्ट दऽ देलियै। तकर बादमे हल्का सरसो, धनिया गुड़ा, जीरा पाउडर ई दऽ कऽ, टमाटर सङ्गे पीस कऽ, कनिक प्याज लहसुनसँ भुजलाके बादमे ओकर बाद ई खसा देलियै, कियाकि हम टमाटर आओर जे छै से सरसो जे छै ने से कनि बेसी नहि भूजै छियै, ताहि दुआरे कम भूजै छियै। तकर बाद जहन सभटा मसाला खूब नीकसँ भुजा जेतै, तकर बाद ओहिमे धऽ देबै झोर। झोर अहाँके जतेक राखऽके हुए, अहाँ ओतेक दऽ सकै छी। ई अनमन माछ सनके तरकारी बनै छै। जँ अहाँ वेजिटेरियन छी या प्याज लहसुन नहि खाइ छी, तऽ सिर्फ टमाटर, सरसो आओर जीर आओर धनिया पाउडर दऽ कऽ बना सकै छी। ओ खूब स्वादिष्ट बनै छै। आओर एहिमे अगर अहाँ चाही, अहाँके पसन्द हुए, तऽ हल्का सा खटाइ, आम वगैरह इस्तेमाल कऽ सकै छी। हमरा ई तरकारी बिना खटाइके नीक लागैए, माछ सनके स्वाद आबै छै ताहि दुआरे। अहाँसभ एकरा केना बनाबै छी, जरूर कहब, या केलाके तरकारी एना बनाबै छी कि नहि, सेहो कहब। मंगलवारी स्पेशलमे आइके भोजन थारीमे इएह छलए। हमसभ इएह खेलहुँ। दिनके भोजन छलए, जकर वीडियो रातिमे पोस्ट कऽ रहल छी। आओर एखन गर्मी बहुत छै, तऽ खानामे प्याज जरूरसँ खाउ। खास कऽ कऽ जे सब बाहर जाइ छथिन, हुनका सबके खेबाक चाही। तऽ कनि प्याज दऽ देलियै ऊपरसँ। गरमा गरम उसना चाउरके भात आ ताहिपर ई केराके तरकारी, जे दूरसँ लोक देखतै ने तऽ अनमन ओकरा धोखा भऽ जेतै जे माछे छै। अहाँ सबके शुरूमे धोखा भेल कि नहि, से जरूर कहब। फेर भेटै छी नया वीडियोके साथ। जय मिथिला।